आगे माय। हाँ रे बौआ। एकरा पेना लगा देने छी। हाँ रे, मुंह से काम ने जंजाल उठेने रहे, साइड मुनि देने छियै। आ फेर जे नीचा चुआ लगतै तऽ की करबी? नहीं रे, अथी एहिठिना भूर करने रहे ने, साइड देलियै, अखनी भर घरे साट होइए देखै तऽ अखनी काँचे में नहीं धरबै तऽ पूरा सड़ि जेतै। हाँ, ओने राखि दे, सुखतै ने तब धरि दियै। ले। हाँ। बौआ। हाँ, कह ना। एकटा बात कहबो? कह ना, जे होय से मन हैं? की कहै छौ रो, की कहू, कहू कि नहि कहू? कह न, तोहर बात कहियो कटलियो? रो, गाममे तोहर सन पहिने माने पछा जे बियाह भेलौ, सबके धिया पुता भेलौ। 8-10 बरिस भेलै, कनियाके धिया पुता नहि होइ छै। हमरो आरके पोता पोती खेलबै लए मन नहि लगै छै। आँय, ई बात आब कहिया कहबौ? वएह आइ हम कहिये टा देलियौ। आब सोच तुहे, हम कहै छियौ बियाह कर तोरा। बियाह कर दिन में तू ही कहने रहे जे बड सुंदर लड़की है। सुंदर से नहीं देखा जाय है, जकरा धिया पुता होय, घर परिवार चलबे, जकरा से खानदान चले। अब ओहन करा देले जान के जपाल, हम ओकरा ढोबू कत कत? आब की करियौ, आदि लहसुन तऽ नहि छियै जे खोटि के देख लेतियै। आदमी रहै देखै लए, सुन्दर रहै, कहलियै जाइते माथे धिया पुता भए जायत। आ नहि भेलै तऽ आब तऽ दोसरो केना जोगाड़ करे पड़तै से तऽ बुझबी ने। आँय, गाममे लड़ै नहि दै छै लोक। सुन, लोकके देखै छियै धिया पुता, हमरो अङ्गनामे कुदतियै फाँगतियै, हमरा मन नहि होइए। आब हम हम तऽ पहिले ही से सोचने छलियै जे हम दोसर विवाह करती, लेकिन हम बाबू चलते छलियै रुकल जे बाबू जे कहि देते ना तकरा बाद हम कऽ लेबै। लेकिन आइ तू कहि देले, आब चिंता नहीं कर। ओ दिन बहुते दूर नहीं है, नजदीक आबि गेल है। वएह तऽ वएह। बेसी हिरिंग भिरिंग करतौ तऽ घर से बैलाबऽ के है आ दोसर विवाह कऽ के लाबऽ के है। आब जेना ने तेना हमहूँ सब। केना माय, बेटा हम चारि मिल के फदका करै छी केना? फदका करै छी? हाँ, बड़ गप सप करै छी। तऽ फदका करू ने। ओते दिन चुप रहै छलियै, लेकिन आब चुप होबऽ वाला नहीं छी। हमर माय कते दुख सहते, ओकरा नहीं है इच्छा जे मरते तऽ पोता हाथे काठी पड़तै, पोती ओकरा जे छै जे देखरेख करतै। तोरे बारे में गप होइ छलो, आइ क्या बरी से भेलै भइल आइ एतऽ, आँय? भागले के भागले तो आठ बीच में दस आबै छै हल्ला बरिस कर। भेलौ, एकटा बच्चा दैले सकली? सार हम अखन आँय, आब गेल, ओकरा गेल, लागी गेल। नहि सोची। जखनी दुनू गोटा बतियाइत रहब तऽ बीच में आबि जाय। ओही तऽ माय बेटा अपन फैसला करै छलियै गुदुर फुसरुआ से तोरे तऽ बारे हम में। बुझलियै, लेकिन आब हम भगवान छी, आब भगवान जहिया देतै तहिया ने हेतै। आँय? भगवान तोरा बूढ़ में देतौ, मोछ दाढ़ी पाकि जेतौ तऽ। से केना बात करै छी अहाँ सब? आ माय, उ नहि बुझी, अहाँ तऽ एगो औरत छी। हाँ भाई, बुझलियै, आइ 10 बरी से बुझिते आयल छौ। कहाँ अछि? एकटा मूसो के बच्चा नहि जन्मै ले देलही तऽ केना के बुझबौ? ओहि बाँझिन के खिया पिया के की हेतै एते मोट बना के? खेनाइ पिनाइ सब बंद कर दे। बा भलमनसी काज है तऽ अपना गाँव में कहियो कोन कोनो लड़की होते, बियाह करा दू। हमरा दुनू बहिनी मिलजुल कर रहब, हमरा माय के दिया एकटा पोता पोती भऽ जेतै। नहि, हम नहि बियाह करऽ देब ओना। कथी बात करते? सबटा बात कऽ के थाकि गेल छी माय, ई मानऽ वाला नहीं है। सब दिन ओतबे बात, ओतबे रामा कठोरा छै। हमहूँ बियाह करबै। कही ना माय के। रौ, एकटा बियाह भेलै तऽ किछो होइ नहि छौ बच्चा बच्चा, तू अखनी बियाह करि के की करबी? हमरा बियाह कर देल, हम बच्चा जन्मेबै ना। तू हैं? हाँ। भागले कि भागले? कनिया रौ, ई बीच में कथी ले टोन दै ले आबै छी? सुनू ना माय, बुझू ना बात, ओना नहि करू ना। हमर घर संसार केला बिगाड़े में लागल छी? आँय? ए, तोहर घर संसार के हमरा माय के घर संसार बिगाड़ देले। तो कथी शौक से बियाह केने रहे? भऽ जेतै ना, भगवान पर भरोसा राखू ना। भऽ जेतै, भगवान दऽ जेतै। रौ बौआ, भगवान के भरोसा से तऽ आइ बरी से देखते छियै, आब कते भरोसा राखबै? हमही मरि जेबै तऽ की हैत? धिया पुता देखिए नहि पाबबै तऽ तो कहिया चिंता नहीं देखबै? करना, ओकर बात नहीं होता है। अब बेसी जब मुंह होती का कब मार एक के बेर, अब छोड़ा के नहीं है। हम कुछ हो, हम दोसर बियाह तऽ हम कोनो भी हालत में हम नहीं कदापि नहीं हाँ, करबै। एक बाजी नाटक कने रहे जे बोलू बच्चा है बच्चा है, तते सामान एकरा खेली से देह मोटा के हाथी बना ले बना लेल। हाँ, ठीके अब कहलियै। बाद में डॉक्टर से चेक कर करके नहीं है, तब मन भेल कि जुत्ते नाटक जुत्ते हम मारी। नहि कहने छलियै, ओ नहि संकेत भेल छलै, ओ नहि भेल छलै, ताहि लए कहली। हम कोनो हालत में हम अहाँके बियाह नहि करऽ देबै। एहि घर में हम सौतन नहि आनबै, हम कहि देलियै। सौतन? एकरा मुंह देखने ने, एकरा कुलक्षणी के जहिया से एलै एकरा किछो नहि होइ छै। मार न, मार न, गुड़का ले एकरा। मारत क्यों? एकटा बच्चा नहि धैले सकली, खा खा के केहन मोट भेल छै। हम नहि दिए सकलियै। केहन सैतान गेल कुलक्षणी कहि के, मुँह देखै लए नीक नहि लगै। साल भरि लोग के बियाह केला भऽ जाय। अरे कथी छोड़बै रे? अखनी देखै छी बो देखी छै, एकटा बच्चा देख के भतीजा नहि खेलबै लए मन लगै छै। छौ तोरा तो बियाह कर दे नहीं कर दे से कह। भने हम नहीं करे देबै नहीं कर दे नहीं कर देबे तो तो देखबे तो छोड़े मुंह ना तो छोड़े दूसरा चाप तोरे हम उल्टे देबो मुंह कुत्ता तो कैसे बुझ ले अरे झगड़ा करै छ करतन अरे चुप बोले जो बात करतन तऽ की करतै नहीं हम एगो बात कहै छी अहाँ सबके आइ खराबी हमरे में है खराबी एकरा में नहीं हो सके कते खराबी है तऽ हमर सोना सनक बेटा के खराबी कहै छी खराब तू है छी सोना सन भऽ के नहीं होय हाँ, हमर बेटा एहन नहि छै भैया के खराबी है ठीक है भौजी नहि चुप कते सही कहै सही कहै छी बौआ भैया में ए गाय भैंसी के हरिना गवाही सुगर देला दुनू पराका तू जंगल की के बुझे गेली तू कथी करै छे तू तोरा माने बात कथी चेकअप कराबै ला। ए तू हमरा से बात कर हमरा से कथी करै छी बड़ बात कर ना तू हां भने मां ए की तू कथी बोलै छे अपना आप के खिया खिया के मोट बनेने जइयो आ धिया पुता नहीं हमरा माई के सखने है जे पोता के मूड़न करी सबटा चीज जे छै जे भोज भात करी छै काम बच्चा बच्ची भेलै या काल्हि एकरा पुतोह के एकरा कहिया हेतै हमरे एकरा ताहिमे कह के भगवान के भरोसा कर कोनो हमरा गलती से भेलै की पता चलू चेक कराबे डॉक्टर ला अस्पताल में कहू हमरा ला खराबी निकललै ना हमरा में त लिउ हम बियाह करे में कोनो अथी नहीं करबे कोनो हां हां रे बौआ जो हां चल तोरे में खराबी हो सुगराही आबो मुंह बंद कर से त डॉक्टर ले जाके पता चलते ना हाँ। खराबी है ओकर बात मानिए दे तू जो देखैए ले की कहै छै निमन से कहै छियौ। ओहिना से ओकरा विदा कर दियौ ओहिठमा ईटा ने मुड़ी रगड़लियै तऽ फेंकने चल एक बार जाओ चेकअप करबै ले पीपी कतेक बाजै छै पीपी तोरा हम अखिनते देबो उठा के पटक के बुझ ले चल बुझल ओकरे में खराबी है जे बजे है ओकरे में खराबी है त एक बार जाओ चेकअप करबै तऽ जाइ छी ने मारबो सारे के लात हम जाइ छै चुप नहि बज चल चल निकल भैया भैया बौआ का हा बक्सर बौआ बौआ करेंगे की भेलै बौआ रौ? काली बौआ का काली मारबे करे हे जाओ ना मत ओने ओने जो की भेला रे बुआ की हेतै जे नहीं होय के छलै से भ गेलै की भेला खराबी त हिनके में है महाराज धीराज में हमरा त 10 कतबो बियाह करबै त बच्चा हेतै हिनका त कतनो बियाह करतै त बच्चा नहीं हेतै हां ओना किया फरकै छ त केना फरकै छै हमरा कते मारली आय बाझिन बाझिन आय अपन बेटा के गलती देखलियै आब ओहिना आइ जे की जाने गेलियै ओहिना होइ छै कहाँ दुन। चेक चाक नहि करे ने दियै ले ने तऽ ओ केना यौ कने छी कनिया हे ओना नहि कर बाबू की ओना नहि आब तऽ ये ना होइ छै आब हम बियाह करबै अहाँके बेटा के तऽ हिम्मत नहीं है बच्चा पैदा करे के किया गो बाबू ओना नहि कह बाबू हे की कथी करब कहू आय आब ओना नहीं कहू तोना नहीं कहू आब तऽ केना कहब से हमरा बुझल है की जाने गेलियै ओना हम दवाई गोटी खबै चेक कराबै या ठीक होते अब सब गोरा मिल कर रहू मिल कर रहू नहीं नहीं 2 दिन पहले 3 दिन पहले का आ भोर तक ला अहाँ तो हमरा आदमी में नहीं गिनती राखे छली कुत्ता बानर गधा खचरी अहाँ के माय गे खचरिया लाते लात मार लिए बाबू ओना नहि नहीं, कर बाबू हे माँ हम ठीक कुछो चाहै नहीं छी। बुझै छी नहि नहि हे सुनू ना जते हमरा बाजिन कहै छी ना आ, घरे के बात छलै नहि लोक नहि आब जानै घर के छलै। बात नहीं रह गेलै आब हमर नहीं माय दुनू गोरा पैर पकड़ दुनू गोरा पैर पकड़ ओकरा कोनो जरूरत नहीं हमरा पेट पकड़े पैर पकड़ हम मान जा हम मान जा मान जा मान जा गोर लगै छी मान जा मान जा हे मना नहि कर बाबू हमहूँ जाइ छी गजुआ जरे बियाह करबै हमरा अगाड़ी पछाड़ी रहे खाली कहि देली हम कोई सार के घर में नहीं लाओ नहीं तो हमरा चटनी बना दे चटनी बना देते कहि छली हम बियाह करबै दोसर मौगी जरे आ तोरा लाते लात मारबो जे कहलियै से माफी कर दे बाबू हे की करबह भैया गलती भए गेलै कभी लाते लाते मारे चला गया अब हम जाइ छी बियाह करबै गो आब बाबू सुन रहे हा रे ओना नहि ने बजै चल चल रे ए, ओना करे रे ए तू एकरा से बियाह करबे कि जोर में बियाह करबे और जाइ छी करबै बियाह केना नहीं करबै इतना छोट है ना तो ओकरा भी हिम्मत है बच्चा जन्मावे के अहाँके हिम्मत है आ भऽ जेतै आ भऽ जेतै ई आलू हेतै जाइ छी हम बियाह करै छी बौआ नहि हम तऽ भैया हम तऽ बियाह केला कहै छलै करबै मालूम है कैला तोहर दिमाग खोले ला हम कहै छलै बियाह करबै माय सामान जगह रहे जगह जरे काले बियाह करतै तोहर तऽ दिमाग खोले ला कहलियै कि बियाह करबै गा बुझलिए बुझि गेलियै आइ बुझला गा बुझि गेलियै खराबी ककरो में भऽ सकैया हाँ लोग ककरो पर आरोप नहीं लगबक चाही भाई तू ठीके कहले भाई बौआ ठीके कहलऽ चलू चलू आब बुझिए देखियो आब हमर एना नहीं करबै करबै ना नहीं नहीं करबै नहीं करबै कन्या नहीं करबै, हे, चल। ओना नहीं कर गलती सबसे चल भाई चल तू हमर दिमाग खोल देले चल।